देखो देखो ये बारिश का मौसम। देखो साथी सब दीवा उठ गेलै अपने से। बहुते बड़का बिहार भऽ गेलै, तैयो हम वीडियो करै छी। बुधिया है गाइस, देखियो मनीषा बुधिया है। सिल्ली के बच्चा, सिल्ली के बच्चा। ई हमरा सबके अपने अपने खेत के खेरी गाइस। ई खेलैत रही आई, धूपैत रही आई, छीटैत रही आई खाद। जय सिया राम साथी सब। देखियो गाइस, हमरा सबके सेट पर सिल्ली के बच्चा है। वो सिल्लियो के बच्चा है, दाना लगा छलै। कतऽ है? ये ओहि दोगुए पार से देखाइ देलकै निमन से। मारलक हमरा। हाँ देखियो गाइस, हमरा सबके सेट पर ई हक देलकै। है कि सिवली के बच्चा, सिल्ली के बच्चा, सिल्ली के बच्चा। ई नहीं उड़ सके अभी, नुकै नहीं अपन बच्चा के, नहीं उड़ सकी ते। पते नहीं चला हमरा। सिल्ली वाह है, देखी वाह है। ओहो, अरे मर जाए। देखियो वाह वाह। एकरा छोड़ दै छै। छोड़ दो, हाँ, जतऽ चले तते राखि दियो। गाइस, चलि आयल छियै शूटिंग सेट पर। आइ जल्दी एलियै भोरे, कैलाकि आइ कथी कहू, आइ अरुणके कनि काम छलै, ताहि दुआरे अरुण नहि हइ। अरुण अब जेतै, मतलब एखन हइ लेकिन कनि देरमे जेतै, तऽ हमरा भोरे भोरे आबऽ पड़लै एतऽ। हम दुनू गोरामे से कोइ ने कोइ एतऽ रहबे करियै, मतलब चाही सब चीज देखभाल करऽके लागि एक ने एक गोरा चाही। ताहि दुआरे आइ अरुण नहि रहतै तऽ आइ हमरा रहऽ पड़तै। तऽ हम बीचमे जेबै दिनमे दिभाला 1-2 बजे, ताहिके बाद फेरसँ चलि अयबै काम करऽ लए। हमरा देख कऽ ताहिके बाद हमर नाम लेलियै अहाँ ने? आँय, झूठ कैला बजै छी? नमस्ते। झूठ कैला? मर के तोड़ के राख लियै। अपन बाड़ी के? हाँ, अपने। जुआइल है ना? जुआ गेलै लेकिन नहि, काँचे अथी है, ई खाय वाला है। पन्नी लके आबैत रहै, हाथ में देखैत रहै छियै तऽ प्रसादी पर सुरता भेला। प्रसादी नहीं, गाय के प्रसादी, गाय के खाय ला दे। रोटी है आ अथी होते भूजा। जाइ छी। हम दर्ता करबा क्या बजे जेबै? आ हमर बड़ नीक बुझाइ है मुँह। हो जी, बुखार। हम दर्ता करबा क्या बजे जेबै? अहूँ जेबै? अहाँके बोखार ठीक भेल? चलू ने, एडमिट करा दै छी, पानी चढ़बा दै छी। नहि, पानी नहि चढ़, बिना काम के सुइया के लगे। जाइ छी अहाँ? जाय पर माथा दुखाय, बुखार लागे। सबके बोखार लागल गाइस, गाइस, सबके बोखार लागल, एकटा हम मात्रे सतबरती छी से कुछो नहि भेल। हाँ। तोरो नहि भेल हौ? तोरो भऽ जेतौ। नहि। हमर बेटियोके बोखार लागि गेल। चलि गेल। हूँ? चलि गेल बुखार। नहि, अखन रातिमे नहि छलै बोखार। ए लडुआ किसान, खेलैत रही आई, धूपैत रही आई, छीटैत रही आई खाद। देखियो गाइस, खाद आता है। गैस बनलै एलै कैसका पाद। बीच में जे गैस बनलै, खाद छीटै छियै। पानि भरा गेलै ने, ओ गॉड, बड टेंशन छलै। पिरा गेल छलै गाइस, ई पूरा धान सब पिरा गेल छलै, से मोटर बिगड़ि गेल छलै। तऽ गाइस, मोटर बना के लेलकै, ताहिके बाद पानि भरै तब खाद जाइ है। बाप रे बाप, बड टेंशन भऽ गेल छलै। एते मेहनतसँ रोपने छी आ कुछो भऽ जैती तऽ टेंशन भऽ जैती ने। गे, कथी घुसलै गे? खाद छीट रे। ला, हरिया गेलै पूरा, बड़ नीक। ओ साइड छीट लेलियै कि अभी शुरुआते कऽ रहल छी ओहि साइड? ए देखियौ गाइस, लडुआ छीट रहल है खाद। बीच में गैस बनलै तऽ एलै लडुआ के पाद। केना मन बुझाइ है खाद छीटै छी तऽ? बड आनंद। बड आनंद। हाँ। ठीक। पानि पटबऽ पड़तै ने, सुखल छै एहि साइड से। ओहि साइड सुखल है, हाँ। कोन कोन धान रोपने छी यौ? एकर नाम छै कतरनी। कतरनी नीक है। कतरनी तऽ अभी घरे घरे खाइ है आदमी। हाँ। कतरनी छियै एहिमे केओ नहि आ ओहि साइड छै सोना सवरना। हाँ से तो हम दो पहिलका ब्लॉग में कहली, सोना सवरना, सोना और सवरना, बस इतना ही काम है। मतलब सुति कऽ श्रृंगार करू। हाँ, ओके गाइस, तो देख लिए शूटिंग सेट पर कथी कथी होइए। अखन धान में खाद छिटाई है, बहुते काम सब है, अभी तरकारी सब रोपऽ के है, तऽ अभी रोपाइते है, सब चीज होइते है। और कनिका देर शूटिंग कऽ कऽ हम निकलि गेली घरके लागि, के लागि बहुते धूप छलै, बहुते रौदामे काम नहि कऽ सकै छी, ताहि दुआरे कनिका देर रेस्ट राखि देलियै आओर चलि गेलियै हम रूममे। तऽ देखू, बौआ एकदम उठऽके कोशिश करै छलै, देखियौ खाड़ होइ छलै। आब मम्मी कहै छलै हमर कि आब खाड़ भऽ कऽ 2-3 डेग चलबो करै है, मतलब 1 सालके होइत होइत, एकर बर्थडे होइत होइत, मतलब ई चलऽ लगतै, खुटुर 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 चलऽ लगतै गाइज। तऽ चलू, बहुत नीक लागल एकरा उठैत देख। कार्टूनो देखै है आ उठबो करै है, कोशिशो करै है, गिरबो करै है, लेकिन हार नहि मानै है। बच्चा सबके इएह बड़ नीक बात होइ है आओर बच्चा सबके देख कऽ बड़का सबके, अपना सबके सीखऽके चाही कि जेना बच्चा सब हार नहि मानै है, करिते करिते रहै कोशिश, तेहने अपनो सबके कोनो चीजमे यदि असफलता मिलै है तऽ छोड़ऽके नहि चाही, कोशिश करिते करिते हार नहि मानऽके चाही, एक ने एक दिन जरूर सफल होयब। तऽ सब गोराके ई सीख मिलै है बच्चा सबसँ। तऽ हम तऽ इहे सीखै छी बच्चासँ, अपन बच्चासँ अखन सीखते छियै। अहाँ सबके अजीब लगैत होतै कि हम सीखते छी कहिकऽ, तऽ वास्तवमे हम सीखते छियै आओर सबके सीखऽके चाही। जय हो, जय। दीवा दीवा, आहा, टमाटर बड़े मजेदार। रेस्ट खतम गाइस, तऽ चलि गेली शूटिंग सेट पर। शूटिंग सेट पर आरो काम छलै, सेहो कैली, शूटिंगो कैली। गाइस, देखियौ। हेलो गाइस, केहन छी अहाँ सब? बहुत गर्मी है गाइस, और सबके ऊपर गर्मी होतै, हमरो सबके तऽ बहुते गर्मी है गाइस। ई हमरा सबके अपने अपने खेतके खेरी गाइस। ई तऽ एते बाँकी छलै, आरो हमसब उला कऽ खा पिसा कऽ खाइ छी, आओर एते बाँकी छलै तऽ कहलियै आइ उला लै छी। आओर हमरा सबके जाता है एतऽ, देखियौ गाइस, हमसब अपने जातामे पिसै छी आ खाइ छी, अपने उलबै छी, अपने जाता पर पीसै छी आओर अपने खाइ छी। हमरा सबके 15-16 गोराके परिवार है, जाहिमे बहुते राशन लगै है गाइस। तऽ हमसब अपने उपजबै छी सब गोरा मिलकऽ आओर अपने खाइ छी, बुझलियै गाइस? ई नीक बात है कि नहि है, हमरा कमेंटमे जरूर कहब प्लीज। ई ऑर्गेनिक भेलै कि हमसब अपने उपजबै छियै तऽ ओ ऑर्गेनिक भेलै। कोनो दवाइ सवाइ मर उमर नहि है बाहरके, नहि तरकारी सरकारी सब, कुछोमे दवाइ नहि दै छै, कमे होइ, लेकिन उएह ऑर्गेनिके खाइ छियै हमसब, ताहि दुआरे एते बुलन्द छी गाइस। वाह, ई पसीना पसीना नहीं है, मेहनत है गाइस, मेहनत। तैयारी रहो। साथ ही साथ तऽ अंशाके हाथ दुखा गेलै जातामे दालि पीसैत पीसैत, तऽ हम कहलियै ला हम कऽ दै छियौ, आओर मनसाके कहलियै तू दालि उला दे। हमसब एकदम मिलकऽ काम करै छी गाइस। अहाँ सब सब दिन हमर ब्लॉगमे देखै छी, सब गोरा मिलकऽ काम करै है तऽ जल्दियो होइ है आओर प्यारो बढ़ै है जल्दी अथी मिलकऽ काम केलासँ। आओर एहि शूटिंग सेहो भऽ रहल छलै, देखियौ गाइस, दुनू काम भऽ रहल छलै। भैया, हम एकटा कन्फ्यूज भऽ गेलियै रुंडो, हम चाहै छी। हाँ। का हो गाइस, साँझ भऽ गेलै, देखियौ अन्हार भऽ गेलै, अहाँ सबके बुझाइत हेतै, लेकिन नहि, पानि पड़ऽ वाला गाइस। देखू देखो देखो देखो, ये बारिश का मौसम कितना अच्छा है वो। सगरो है चारू बगल। गाइस, बहुत बिहार बॉल है, देखियो। अरुण बाबू, बिहार बॉल, अरुण बाबू, ओ बाबू, गाछ गिर पड़, बाप रे बाप, मर गेली। ए, दाल सब हटैले। दीदी घर नहीं लगबो पड़ी बिहार उठी त अपना सबके एता गेट में बहुते गेट है। ऊपरी खुला है पागल देखा दे। हो बाबू, बहुते बड़का बिहार में लगाए तैयो हम वीडियो करै छी। या या दीदी। हाँ। या या झुमकी के। झुमकी के बाहर राखि देबै गाय तऽ पूरा उधिया जेतै। बहुते बिहार भए। हेलो, क्या हो रहा है? हवा बह रहा है। दीवा क्या कर रही है? सो रही है, हग रही है, टॉयलेट कर रही है। मतलब कसैलाई के को टेन्सन नला हग्ने टेन्सन। ए ठिकै छ, रुई त रहेको छैन नि। ए ल ल, हावा रुक्ने बित्तिकै म आउँछु ल। हमर बेटी हो गई। हाँ बोलो बच्चा। म पनि छु है, म पनि छु। कालो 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 दाइ। हमर कालू घर वाला। कालो दाइ। कालू घर वाला हमर देखियो। दाँत देखाइ कि दे? दाँत त देखाइ दे। दे न बाहर के देखे न, ऐसे देखाइ न। आइ बचाओ, ए मनीषा दीदी बचाओ, उधिया आए गाइस। देखियो मनीषा उधिया है। पकड़ ओकरा, पकड़ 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 पकड़, बचा लेलकै गे। हाँ गुड। बहुत बड़का बिहार अभी गाइस, पानी पड़े लगले अब। ई इंस्टा के ट्रेंडिंग अखन चलि रहल है। अभी हम आ बौआ बनैली आ देखिए एकर रिएक्शन इसमें देखा रे। एला क्लोज कर। को यो को यो जिन टपाक टप टप। अहाँ अहाँ हँसते हँसते खोकी लागि गेल। अपने हंसे, अपने रील्स देख अपने हंसे। हे हे देखिए गाइस, अपने रील्स बनाबे काल में एते हंसे है। जहाँ रील्स बनाबे ला कहै छी, मतलब बेटी चल दिन करा रील्स बनेबे त हंसे, एकदम हंसे, हंसे लगी है गाइस। ई होते हमर नौटंकी बेटी। हमरा जोरे ई रील्स बनेते दुनू माय बेटी। ई बड़का होते ने कनका बुझे वाला त रील्स बनेते दुनू माय बेटी। गाइस तैयार हो जाओ, कनी साल बाद हमरा दुनू माय बेटी के रील्स देखला। हो गए साथी सब, निक से रह। ब्लॉग निक लागत त लाइक से सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Bye, good night, love you all, दीबो के तरफ से।